नमस्कार प्रणाम दर्शक बंधु। देख लियौ अखन हमसब डैनिया वाला वीडियो शूट कऽ रहल छी और लाइव अपने सब देख रहल छी। अखन देख लियौ चूना लाल जी छथिन और जिंदा आदमी के माटि तर में देखियो केना ढोरबा जी गाड़ि रहल छथिन और देखियो मुर्दा जाग उठा। हाँ की यौ सरकार की माटि तर में जा रहल छी अहाँ, की अनुभव कऽ रहल छी यौ सरकार? एते खतरनाक सीन अहाँ करऽ जा रहलियै हन। की कहै छी? एक तऽ हमरा डरो होइया लेकिन करनाइ तऽ जरूरी है ना। नहीं तऽ देख लियौ दर्शक बंधु, एक लाइक तऽ बनै छै चूना लाल जी के खातिर। देख लियौ माटि के अंदर में जा रहल छथिन और देखियौ आधा शरीर हिनकर जे छै से अखन ढकल छै, देखै छियै? और बस एतबे दूर जे छै से देखा रहल छथिन। और देख लियौ एते एते घना राति, देख लियौ कतेक बड़का गाछी में हमसब छियै जंगल में, देखै छियै? चारू तरफ अंधेरा ही अंधेरा देखायत। और राति के देख लियौ कते टाइम भऽ रहल छै, देख लियौ टाइम 9 बाजै छै और एतेक घना जंगल में हमसब शूटिंग कऽ रहल छियै सिर्फ अहाँ सबके लेल। और देख लियौ चूना लाल जी के स्थिति जे छनि अखन। तऽ दर्शक बंधु अहाँ सब हमर वीडियो देखनाइ अहाँ सब कखनो नहि मिस करब। हमर सबके वीडियो अहाँ सब एनी टाइम देखेके कोशिश करब आ ई वाला वीडियो तऽ खास कऽ के देखब आ कमेंट में जरूर बतायब से केहन लागल ई वीडियो। दर्शक बंधु कतेक खतरनाक सीन अखन शूट भऽ रहल छै अपने सब देखे रहल छियै। हमरा बैक में छथिन, पीछा में छथिन ढोरबा जी आ ढोरबा जी देख लियौ हाथ में की छै हिनका, कोदारि देखै छियै? ई कोदारि हम भेलियै निदर्दा बेदर्दा। बुझलियै कि नहि बुझलियै? की भेलै गाछी के कसाई? जिंदो के आदमी के दफना दै छै आ जे है मुर्दो के दफना दै छै। अरे बाप। मुर्दा को क्या दफनाओगे यार, जो पहले मुर्दा हो चुका है उसे तुम क्या दफनाओगे? कम से कम डायलॉग तो सही मारू। हाँ सही में ढोरबा नाम छै तो ढोरबा वाला काजो रहबाक चाही रे। कल के मुर्दो के दफना दै छै, की गाछी करबै? के कसैया है। नाक सीन ये हिनका चूना लाल जी के देखै छियै और माटि पड़ि रहल छै अखन। दियौ यौ। और देख लियौ एहन सीन अहाँ सब पहिला बेर देखने हेबै और लाइव अखन अहाँ सब देख रहल छी। कतेक हार्ड सीन अखन हमसब शूट कऽ रहल छियै, बहुत ही हार्ड सीन शूट भऽ रहल छै। एहन सीन अपने सब पहिला बेर देखने हेबै, जिंदा आदमी के देख लियौ माटि के नीचा में और सीन केना शूट होइत हेतै अहाँ सबके आश्चर्य बुझायत जे मतलब एतेक हार्ड जिंदा छथिन आ तब केना। लेकिन ई सीन के एना नहि कयल जेतै, बस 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 स्टॉप, एते तक स्टॉप करियौ। आब एहिसँ आगे हमसब जे शूट करबै एकरा शेपके हिसाबसँ शूट करबै। जखन हमसब शॉट लेबै डैनियाके माटि निकालि कऽ आओर बच्चाके जे एहिमेसँ निकालै छै डैनिया, तखन किछु अलग तरीका हेतै। तखन सिर्फ स्पेशल हेतै जे माटि एहिके ऊपरमे शेपके लेल ओ बोरा लाउ, बोरा लऽ कऽ आउ, बोरा लऽ कऽ आउ, उम्हरसँ बोरा लाउ। हिनका सेपके खातिरमे हैया बोरा राखल गेलै हन। देखियौ कते सेफ्टीके साथमे शूट होइ छै। एहि बोराके एना रखबै और बोरा रखलाके बादमे एना एना एहिके नीचाँसँ हिनका एयर जाइत रहतनि। देखै छियै एहिके नीचाँसँ खाली छै। देखै छियै ने? और एहि तरीकासँ शूट करबै, अलग अलग ब्लॉक बाय ब्लॉक बना कऽ इम्हर माटि निकालतै इम्हर मुँह देखेबै और इम्हर निकालतै तऽ इम्हर देखेबै, बड़ा सेफसँ शूट हेतै। एहिके ऊपरमे हल्का हल्का बस माटिके परत रखबै जाहिसँ कि बोरी नहि देखाय। लाइट देखाउ, एना एना हल्का हल्का रखबै जाहिसँ कि देखाय नहि और पूरा हल्का हल्का मिट्टीसँ एहिपर ज्यादा लोड नहि देबै ताकि हिनका परेशानी नहि बढ़े। बढ़िआँ छियै ने यौ? एकदम कोनो दिक्कत बढ़िआँ हुए छी। तऽ कहब अहाँ। ए जेना लागे कि कम्बल ओढ़ने छी। अच्छा, ठंडी के दिक्कत है तऽ कम्बल। कहब। नहीं नहीं अखन तऽ ठीक है। हाँ, और दोसर तरफ देख लियौ डैनिया के हैया दिया इम्हर जलल छै, उम्हर आगि अलगे जरा रहलखिन आ डैनिया के लेल तैयार छथिन ललमुनिया जी। तऽ नमस्कार दर्शक बंधु, और चैनल पर बनल रहू और देखियो हमरा सबके दशहरा के, और आज सप्तमी के राति छै और देखियो जे केना केना जे छै से हमसब अहाँ सबके लेल मनोरंजन के लेल और देखावे के लेल कते कष्ट काटि कऽ अहाँ सबके लेल वीडियो बना रहल छी। तऽ एहि पर अहाँ सब बनल रहब और एहिके भूलबै नहि, मनोरंजन करैत रहब, लेकिन सब आदमी काम करते हुए बनल रहू चैनल पर और देखियो आइ सप्तमी राति के डाइन वाला वीडियो। तऽ अहाँ डाइन वाला कनि एगो लुक देखा दियौ हिनका सबके, कनि डाइन के देखा दियौ लुक। तऽ दर्शक बंधु देख लेलियै अपन बहुत ही बढ़िया कैरेक्टर में छथिन ई। और बहुत ही बढ़िया एक्टिंग के साथ में अहाँ सबके वीडियो, अहाँ सब ई पूरा वीडियो देख देख देखऽ के लेल हमर सबके जे चैनल यऽ A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express आ ढोरबा ब्लॉगिंग चैनल, एहि सब चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। नया चैनल अइ मिथिला कॉमेडी घर, ओकरो सब्सक्राइब करू और पूरा वीडियो अहाँ सबके लाइव देखायब। बहुत ही इंटरटेनमेंट और बहुत ही धासुर वीडियो देखैके मिलत। दुर्गा पूजामे हमसब हर बेर नया नया किछु ने किछु करै छी। एहि बेर डनियाके ऊपरमे बढ़िआँ बढ़िआँ वीडियो बना रहल छी। दोसर बात, झिझियोवला वीडियो अहाँ सबके देखायब। सामने मनसुख ई अघोरी बनल छथिन। प्रणाम दर्शक बंधु, जय महाकाल, जय तांत्रिक, ओम काली चामुंडाय बिच्चे, ओम काली चामुंडाय बिच्चे। दर्शक बंधु, जे डांस सीखे के डांस हमरा पास अबैया, पहले ओकरा से हम पूछे छी कि तू की सिखबे, तू मार सिखबे कि सम्हार सिखबे। अगर ओहि परीक्षा में सफल भऽ गेल तभिए ओकरा हम सिखेलहुँ, नहीं तो ओकरा हम ऐसन सजा देलहुँ कि ओ कहीं के नहीं रहल। दर्शक बंधु, ई हमर अभिनय केहन लागल अहाँ वीडियो के माध्यम से देखब आ कमेंट करब, बतायब ई वीडियो केहन छै। ओ बाबा खेले मसानी में राजा, बाबा खेले मसानी में। कनी अपन लुक एगो दुख देखा दियो कनी हिनका, हिनका सबके मोबाइल वाला बाबा कनी हट जाओ मोबाइल। हाँ, कनी देखा दियो अहाँ अपन लुक। मनसुखा जी के बहुत ही खतरनाक अभिनय अपने सबके देखाबऽ जा रहल छी एहि बेर। हाँ, भऽ रहल छै, रिहर्सल कऽ रहल छथिन उ, अंदर नीचामे जाप कऽ रहलखिन उ, बुझलियै? हाँ तऽ ओम काली चामुंडाय बिच्चे, ओम काली चामुंडाय बिच्चे, ओम काली चामुंडाय बिच्चे। ऐ अघोरन, तू डांस सिखबा के लिए हमरा लग आबै छै? आ देखै छियौ तोरा कथी सिखबे तू हमरासँ। आ सब देखै छियौ तू केकरा बस में केन छै, कौन बच्चा के तू मार रहल हन, सब हमरा पता चल गेल। तू आ आ ही हा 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 अगोरे काल, कालो के काल महाकाल। दर्शक बंधु देख लेलिए, सब आदमी अपन अपन रंग रूप में लागल छथिन, सब अपन अपन अभिनय के बेखूबी सब बढ़िया से बढ़िया निभा रहल छथिन। दोसर तरफ ढोरबा जी अखन ई मतलब हिनका बच्चा के बचबै छथिन और डनिया जे भी एहिमे करै छै हिनका जो खोम जोम, तऽ ई ढोरबा जी ग्रामीण रहै छथिन, ई अबै छथिन डनिया के देखै छथिन और एतऽ जाकऽ जे छै पूरा क्लाइमिक्स छै। पूरा वीडियो अखन अहाँ सबके कहानी बता दे, फेर आगे मजा नहि आयत, ताहि दुआरे अहाँ सब वॉचिंग करैत रहब, चैनल सबसँ बनल रहब और एनाहिते पूरा वीडियो देखायब अहाँ सबके। देख लिअ कते रातिमे हमसब शूट कऽ रहल छियै, देख रहल छियै ने, पूरा अंधेरा ही अंधेरा छै, लाइट बारने छियै और सिर्फ अहाँ सबके एंटरटेनमेंट के लेल। लेकिन एक बात अहाँ सबके जय जय कहै छी कि हमरा सबके कोनो भी अंधविश्वासके बढ़ावा देनाइ हमरा सबके मकसद नहि यऽ। हमर सबके कोनो धर्म, कोनो जाति, कोनो चीजके ठेस पहुँचाबैके कोनो मकसद नहि यऽ। बस अहाँ सबके एंटरटेनमेंटके खातिर वीडियो बना रहल छी, एकरा दिल और दिमाग पर नहि लेब और हमसब जेना कऽ रहल छी एहन करैके कखनो कोशिश नहि करब। नया वीडियो लऽ कऽ बहुत जल्द मिलब। जय मिथिला, जय मैथिली।